नमस्ते मिथिलावासी सब सब गोराके गोवर्धन पूजाके शुभकामना यऽ अखन जे अहाँ देखै छियै हमर मम्मीके, हमर मम्मी गोवर्धन पूजा करि रहल छै, जे ग्वाली घरमे पूजा मनबै छै। ई गोबरके पूजा होइ छै, जे कृष्ण भगवान गोवर्धन पहाड़के एकटा उंगली पर उठेने रहे, तहिएसँ ई गोवर्धन पूजा मना रहल छै। हमर बाबू देखियौ अगरबत्ती पकड़ने छै, अगरबत्ती नेसका हमहूँ साइडमे देखियौ कि अगरबत्ती हमहूँ पकड़ि कऽ अथी करि रहल छी। जे आइ हम वॉइस ओवर वीडियो बना रहल छी, जस्ट हमर घरके बगलेमे हमर पड़ोसी घर छै, ओकर घरमे श्रीमद् भागवत कीर्तन अष्टजाम होइ छै। ओहि कारणसँ हम ओरिजिनल वॉइससँ जखन खुमा हम वीडियो बनबै छी तखन नहि बाजि सकै छी, खाली रिकॉर्डेड आ ओहि बखत करि सकै छी। एहि खातिर कि तखुनका ओ लाइव सेशन चलैत रहै छै। अहाँ सब ओ भागवत लाइव जाके देख सकै छियै। हमर मम्मी आरू हमर कनिया आरू जाइ छै देखै लए, हमर घरके लगभग सब लोग जाइ छै देखै लए, सुनै छै। हम तऽ मोबाइलमे घरमे रहिके लाइवे देखैत रहै छियै। तऽ ओ चैनलके नाम छै श्री कृष्णा जी दुबे महाराज। ओहिपर 12 वर्षके बच्चा छै जे भागवत कहै लए गेल छै। अहाँ सब जाकऽ सुनि सकै छियै, बहुत नीक कहै छै। तऽ अहाँ देखै छियै एतऽ बहुत नीकसँ पूजा तूजा करलकै मम्मी, बहुत नीक लगलै जे ई गोवर्धन पूजाके पूजा करलकै। मम्मीके हरेक चीज पुछलियै, सब गोबरके अथी आरू बनेने छलै। ताहिके बाद ओहिमे सिलौट जत्ता कथी कथी गोबरके बनेने छलै। ताहिके बाद ओहिमे फूल आरू देखैत हेबै कथी कथी, 2टा दिया कथी ने कहै छै गोवर्धन बेटी कथी कथी मम्मी कहैत रहै, जे हमर ई मिथिलाके संस्कार छै। बहुत नीक पूजा ई भेलै। तऽ मम्मी देखियौ प्रणाम करै छै। आइ आइ एहन दिन छै, आइ गोवर्धन पूजा करिकऽ ई पूजा करिकऽ आब गाय माताके खिएबै। जाहिमे खिएबैमे देखियौ हमर बेटो गोर लागि लेलकै। आ हमर बेटा बड़ा एहि सबमे छै। आब देखियौ गाय माता ले एलियै, जे गाय माता ले एलियै तऽ आब गाय माताके देखियौ सिनूर पिठार करि रहल छै। तऽ गायके डर होइ छै कि की करै छै हमरा, एते नीक गाय तकरा डर होइ छै। साइडमे देखियौ भौजी छै हमर आ हम छियै, हमर कनिया रिकॉर्ड करै छै। कनियाके उंगरी कनि कतऽ देखाइए कैमरा लग। तऽ चलू हम गायके पकड़लियै। आब तब मम्मी सिनूर पिठार गायके करलकै, मिठाइ आर खेलियै। भंजाके देखियौ ओ गरदामी लए कऽ कनंग कनंग करै छै। बाबूके ओतऽ देखियौ बहुत नीकसँ गायके पूजा करलहुँ। गायके आब देखियौ ओकरा टीका टीका लगा दै छै गाय। देखियौ तऽ आब गायके 2-4टा केरा देलहुँ तऽ खेलक, हम पकड़ने छी। तब देखियौ बाबुओ एहिठुमा आबै खातिर देखियौ देखियौ फेर केरा देतै तऽ फेर स्थिर रहतै। देखियौ मानबो नहि करै छै। हम लादि तऽ बैठ गेलहुँ आ लादि तऽ बैठल बैठल गायके पूजा करलहुँ मस्तसँ। ताहिके बाद गायके रङ्गै तङ्गै छियै, बहुत चीज करै छियै, लेकिन गाय स्थिरे नहि रहै छै जे ओकरा सीधा टीका लगतै। आब सीङ्गमे लगा देलकै, सीङ्गमे तेल बहुत चीज बहुते चीज लगा देलकै। ताहिके बाद गायके ईसब लगबल भए जाइ छै तऽ सबकिछु खिया तिया दै छै। देखियौ बाबू गेलै हमरा लग, बाबू जे गेलै हमरा लग तऽ मम्मीके देखियौ मम्मी पानि माँगै छै, पानि माँगै देलकै नहि, नीकसँ लगबऽ देलकै। देखियौ आब लड्डू खियेलकै, देखियौ गायके लड्डू खियेलकै। देखियौ हाथ ताथ नहि काटै छै एको रत्ती नहि, बहुत नीक गाय छै हमर जे बुधियार छै। देखियौ आब दूबि धान देलकै कपार पर कऽ, बहुत नीक छै, बहुत नीकसँ पूजा करलहुँ गायके। देखियौ भंजा जल लेने एलै, आब ओहिमे देखियौ हाथ धोइ लेलकै, ओहिमे आब हाथ धोइ लेलकै, आब मिठाइ तिठाइ आब अथी खियेलकै। देखैत रहियौ अहाँ सब, बहुत नीक छै। वॉइस ओवर कते करब। देखियौ पान तान पान नहि खेलकै, शायद लड्डुए टा खेलकै, देखियौ नहि खेलकै, पन्नी साइडमे कऽ फेक देलकै। आब गेलै गायके बाछी जे छै, बाछी पे के ई जल टाँग पर के जल धए देलकै, गोर लागि लेलकै। आब अगरबत्ती देखा देलकै। आब साइडमे अगरबत्ती हमरा पकड़ा देतै तऽ हम ओहि तरमे के गाड़ि देबै अगरबत्तीके साइडमे के। देखियौ आशीर्वादो देलकै गाय, देखलियै। आ बाछी करतै तऽ बाछियो तहिना करतै। देखियौ हम साइडमे के अगरबत्ती गाड़ि देलियै आ बाछी गेलै सिनूर पिठार करै लए, तऽ बाछियोके सेम टू ओहिना केरा देलकै, अथी करलकै, तब ओहिना बाबू ओहिना अगाड़ी पछाड़ी करिते रहलै। तऽ ई वॉइस ओवर ब्लॉग हमरा हिसाबसँ नहि नीक लगलै। आखिरमे एहिसँ पहिनो एकटा ब्लॉग देखने रहियै तऽ जादा लोग नहि देख पाबलकै, नहि अथी करि पाबलकै, कथी लए कि जे एखुनका ओरिजिनल साउंड रहै छै से एहिमे कनि बहुत फरक पड़ै छै। त पूजा गाय के देखियो बाछी जे लड्डू खेलके केरा और एकटा लड्डू केरा देखियो त बाकी छै ओहो खा लेलके। त बहुत निक से अथी करलु। एकरा जल टांग पर के जल देलके मम्मी। बहुत निक लगल। आ मम्मी अगरबत्ती लेते फेर से अगरबत्ती देखेते बाछिए के। त जे हमरो के मिथिला के अपन संस्कार जे छै इहा छै। हमरो के मिथिला के पूजा हमरो के इ करना से मिथिलावासी सब बहुत खुशी होय छै। इहा टा एहन चीज छै इहा टा पावन लक्ष्मी पूजा आरो कि दशे से लेए के लक्ष्मी पूजा छठ तक मिथिलावासी सब एते खर्चा करे छै, एते खर्चा करे छै कि जतेक साल भर कमेने रहे छै इ दशे से लेए के छठ तक में सब खर्चा कर दे छै। हम बाछी के गर्दामी देखियो बांध देलिए, आब एकटा गर्दामी गाय के बांधबे। आ मम्मी आरो अंगना चल गेले। मस्त से आब एकटा गर्दामी बांध देलिए, देखियो निक लगे लगले बाछी के। आब गाय के देखियो बांधबे। हमर केस देखियो तेरे नाम भए गेल छै। अगरबत्ती गड़बड़ा देलके त ओकरा अगरबत्ती के हम साइड में देखियो फेर ल जाके गाड़ि देलिए। आब गाइयो के बांध देलिए गर्दामी। त लास्ट में आब फोटो शूट तूट हेते। गर्दामी बांध देलिए त मम्मी के देखियो फेर अथी लए के बुलायल गेले। त मम्मी एत देखियो एते त आब गाय संगे फोटो तोटो फेर घिचल जेते। मम्मी देखियो एमे अथी आरो टीका उका रह गेल रहे से देखियो टीका लगा देलके। आब हम की करबे त गाय के जे छै रंगबे 2-3 कलर से देखियो रंगबे। आ मम्मी देखियो पकड़ते हम रंगबे। गाय के जेना लगे कि करे छै नै करे छै सौंसे देह रंग रुंग देलिए। बहुत निक लगैत रहे गाय रंग देलिए त अखन तक रंगने छै गाय देखियो हम रंग देलु। इ लक्ष्मी पूजा में हमरो के करे छी की हमरो के बहुत निक इ सबसे बड़का त्योहार छै हमरो के लागी। एते निक त्योहार छै कि गपे छोड़ दियो। अखन जे हम ई वॉइस ओवर कर रहल छी उ रात के 4 बजे छै तखन हम ई वॉइस ओवर वीडियो कर रहल छी। साथी सब 2 गो त अष्टजाम कीर्तन सटि जेते, छठ वाला ओरिजिनल ब्लॉग वीडियो एते। त साथी सब बहुत निक छठ वाला ओरिजिनल ब्लॉग वीडियो एते मस्त से। त आजुक ब्लॉग में एतने भेटे छी नया दोसर ब्लॉग में, ताबत तक के लेल धन्यवाद।